ठहरा यहाँ जा। प्रणाम। प्रणाम प्रणाम, कहिए। कहली हाँ। बच्चा पैदा करे वाला ठाव छै ने हौ? हाँ यौ, हाँ यौ, बच्चा पैदा करे वाला ठाउँ छै। अच्छा। हाँ। तऽ कखन काम में व्यस्त छी अपने? कोनो बैठू ना। हाँ, बाजू ने। बैठू ना। बैठू ना। अच्छा, बैठू। ठीक छै। की हमरा काम भेल? बैठब नहि। हाँ, बाजू ने तऽ। बैठब नहि। ए, हटा। बैठबै नहि, बात नहि बुझबै हाँ, देबै। बाजू ने ने। ना। बाजू, की बात छियै? शाम से बैठ के बात करू ने, कुर्सी लगाइ छै, कुर्सी के कोन काम? आओ मैडम, बैठू, आओ आओ। पुतहुआ छियै, साइडे में रहतै। तऽ अहाँके ने पुतहुआ छी, हमर पुतहुआ नहि ने छै। तऽ हमरा सामने में नहि ने बैठतै। तऽ मुँह झाँपने रहतै ने, मुँह झाँपि लिअ। बड़ा विचित्र छै। अच्छा, समस्या कहू। अहाँ कहली से बच्चा चाही, बच्चा। हाँ, अहाँ की करू, हमर स्टाफ रामलाल छै, हुनका जरे छै। जाकऽ जे बच्चा देखब से देखू। हाँ। अच्छा। अच्छा, या। रामलाल जी, देखा देखा दियौ बच्चा हुनका। अच्छा, हेतै मालिक, हेतै। देखा। आओ, इधर आओ, इधर आओ। बड़ा हमरा पाछू पाछू आब, मुँह झाँपने रहियो। बच्चा चाही? कोन बच्चा? कोन बच्चा? हाँ। बच्चा चाही तऽ कोन बच्चा होइ छै? बच्चा? हाँ। भला आदमी बच्चा कि लफुआ बच्चा कि गुंडा बच्चा कि बेमान बच्चा कि शैतान बच्चा कि श्यामला रंग कि गोरका रंग कि करिया रंग कि भट रंग? अच्छा, मतलब सब रंग के बच्चा एतऽ भेटै छै? बच्चा उत्पादन करे वाला ठाम छियै तऽ विभिन्न बच्चा ने भेटै छै। हमरा भला आदमी बच्चा चाही। ए, भला आदमी? हाँ, हमरा नहि, ओकरा। आओ। अच्छा। आओ। कतऽ आब? आओ। पछाड़ी पछाड़ी। और ठिना से लोग ट्रक के ट्रक बच्चा लए गेलैया आ सब बच्चा कामयाब भेलैया, बुझलियै? ट्रक के ट्रक कहूँ बच्चा लऽ गेलैया? कोनो बच्चा के इंजीनियर खेलके, कोनो बच्चा का डॉक्टर खेलके, कोनो बच्चा का, मतलब विभिन्न प्रकार के बच्चा उत्पादन में अगर नमहर भेलै आ विभिन्न शहर बाजार में बिकले। ऐ, बच्चा पैदा करे वाला ठाउँ छै कि नहि छै ई? हाँ, छै ने। तऽ कहै छै ट्रक के ट्रक कहूँ बच्चा लऽ जेतै। तऽ जकरा बच्चा नहि छै ते से बच्चा लए जेतै ने। अरे तोरी का, बड़ा विचित्र बात करे छ, तऽ कहूँ ट्रक में लादि के लगलै बच्चा हौ। तऽ बच्चा जे है छै छोट है छै ना। हाँ। तऽ बच्चा का छोट है छै तऽ छोट बच्चा का ट्रक में नहीं ला जेतै तऽ लड़बैते ला जेता। बाबूजी। हाँ। की बाजै छै? कहै छै बच्चा के ट्रक में लादि के लाए छै। हमरा तऽ नहि किछु बुझाइ छै। कखन तऽ कहै छै अरे इंजीनियर। बच्चा के पहिने मॉडल देख लियै यौ। ए, की नाम छै अहाँके? ए, की नाम छै? चुना लाल। यौ, चुना लगा के यौ। चप्पल खोलऽ पड़तै। हाँ, खोल लिअ, बच्चा का चप्पल सर खोलि के करै आबऽ। छै। कनिया के यहाँ साइड में राखि दै छी। नहि, कनियो के देखा दियौ। ई अहाँ का भेल चुना लाल जी। हाँ हाँ। हाँ, जल्दी आ यार, ओते छुट्टी नहीं छै, कस्टमर चलि एतै। हाँ, कहू। देखियौ, ई अहाँ का सबसँ दामी बच्चा, ई भला आदमी बच्चा। देखै छियै, चलमलाइ छै। हमरा क्या कहै छै ई से? हाँ, यौ, एने यौ। आइ हौ। एने यौ। ई अहाँ से ओहिसँ सेकंड रेट के बच्चा। ई अहाँ का श्यामला बरन, कृष्ण भगवान जी एहन रहे तेहन रंग के बच्चा। ई सबसे हार्ड बच्चा। एने यौ। हौ। हाँ। तू हमरा ई माछ किया देखबै छ? से ने। आय। अब बच्चा ले आयल छै ने। तऽ हम तऽ बच्चा ले आयल छी ने, तऽ माछ किया देखबै छ हमरा? तऽ कथी के बच्चा? कथी के बच्चा, कथी के बच्चा, तोरा के बुझाइ छै? की के बच्चा ले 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 आयल छी हम, आँय? अरे, से तऽ तू कहबह कि मालिक यौ। मालिक मालिक हल्ला अरे, ई तऽ हमरे फटकारै छै। सुना है तऽ। हाँ, की? मुँह बेसी पुरुख बनै छै चूना लगा कऽ। कहलियै से हमर पुतहु छियै ई। अरे बुझलह? सुनि लिअ अहाँ। हाँ। तमसा ने। एहिमे भला आदमी बच्चा, एहिमे कनिए लफुआ बच्चा। हमरा जे तामस एहिमे छै बेईमान बच्चा, एहिमे शैतान बच्चा, एहिमे भला आदमी बच्चा, ओहिसँ कनिए भला आदमी बच्चा, मतलब विभिन्न रैंक के बच्चा छै की? यौ, पहिले हिनकर बात सुनियौ ने। हमरा जे अपने तामस बजने जाइ छी ओहि समय। हमरा जे चुपचाप रहो। आइ चुप, हमर पुतहु के डांटे छ ने। धऽ देब हमरा तामस उठल ने गुड़का देब हम पानिए मे बेसी अथी करा। छोड़ देथुन ने बाबूजी, छोड़ देथुन। ए चुनालाल जी। कथी? ज्यादा कम साके कोशिश नहीं करू, अहाँ का ओरिजिनल बच्चा अखनी नहीं देखलू यौ। तऽ कह की छियै ई? अरे तेरी मुरुख छौ कि मुरुख के चपाट छौ? ए बेसी मुड़ के भसकाइए देब हम। देख बुझै जे कहाँ ने बुढ़वा। गिरबै गिरबै तऽ बुझले। बड़का बच्चा के तऽ फ्रिज में रखने छियै। अच्छा बड़का बच्चा ओतऽ छै तऽ की शैम्पूल छै एतऽ? आई सब तऽ शैम्पूल छै। कन्या रसे रसे। एम्पूल केलहा। रसे रसे। ठीक से चलत ना। पीछे आर छै तू ठीक छै चल हम अपना ठीक होश छै, करा ना लॉक का पिछड़ जी। हाँ सुना लाल जी। हाँ। नीचा उतरो। ई छियै सबसँ बड़का बच्चा, एकरा फ्रिज में रखऽ पड़ै छै। एहिमे फ्रिज छै, ई सुबह शाम 10 टाका अंडा खाइ छै। तू तऽ हमर दिमाग खराब कर। माछ किया देखबै छै हमरा? माछ किया देखबै छै? माछ किया देखबै छै हमरा? आ तऽ तोरा गरुड़ देखा दिया, बड़ा विचित्र छै। बोगला देखा दिया, करामकुल देखा दिया, कंकोड़ देखा दिया। यार जहाँ माछ के बच्चा उत्पादन करे वाला ठाम पर कहल ह तू काउंटर पर जे एकदम बच्चा उत्पादन है, तोरा कथी के बच्चा देखा दिया? भैंस के? हम माछ के बच्चा लै ला थोड़ी नहि आयल छी हम। तब कथी के बच्चा ले लिया छौ चुनालाल? सुनै छ होइ ने फटर फटर बजैत रहै छै। सुन पहिले। हाँ। पुतहु छियै हमर, बुझला कि नहि? अच्छा। 7 साल भेलैए बियाह केला। अच्छा। हमरो ने पोता पोती देखैके मन होइ छै हौ। आ सुन, 7 साल भेलैए बियाह केला, बच्चा एखन तक नहि भेलै। अच्छा एकर बच्चा ले लिया छठ ना? एकर नहि तऽ केकर? वाह महाराज। ए तू लोग छाती गोबर छता छौ। ए बस कहिया देबो बेसी जब बजला हता। अरे अब अब मालिक लावा रास्ता भूल गेल ह तू, जाके कतवा छी ले ल कतो बकलेल हाल लोग सब पढ़ लिख ले दा से नहीं जे कनी बकलेल हाल। अरे जानी जात तखनी से खिसिया जी की खराब आदमी है के कल टाइम बढ़ गेल त फीस दो जमा कर। कहै छै तेना फीस। ओ मालिक यौ। हम बाजा। ई त महग बकलेल आदमी जी बुढ़वा। की भेलनि चुनलाल जी? ई तऽ माछक बच्चा देखबै छै हमरा हौ। ओहो तऽ ई तऽ माछक उत्पादन करऽ वाला ठाउँ छियै ने। हम आयल छै दोसरे बच्चा लए। जे की है के केकर बच्चा? कह। हाँ, कहू। कह। तू कहा ना? तू तोर कही। जान जा। तोर एकरा नौकर। बाज लिया से बाज लिया, आप बाज बाज 500 टका फीस लेबो। सुनल ना जा। हाँ, मुहे कहू। में फीस देबो हम। सुनत ना। हाँ, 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 कह, बाज। तू चुप रह। ए ओकरा बाजे ना ना, बच्चा चाहिए ओकरा या बड़ी जा तू। हम लऽ के आयल छी तऽ हम बजबै, तोरा नहि कहने छै, तू छड़ नौकर, तू बाजा। अच्छा ठीक छै। ले ले बाजू। मालिक। हाँ बाजू। एकरा जे छै कोई कहलकै एहिठिना बच्चा उत्पादन होइ छै। अच्छा। तऽ सही में होइ छै माछ के बच्चा उत्पादन? हाँ, उत्पादन तऽ होइ छै। ई बकलेल आ बुढ़वा सोचि लेलकै जे लोगक बच्चा उत्पादन होइ छै। ओहो। एकर छै ई पुतोह। अच्छा। एकरा घर वाला का बियाह केलकै तहिया से आनि के रख देलकै विदेश गेलै। अच्छा। गेले छै। अच्छा। 7 साल भेलै विदेश में बेटा का, दोसर कए लेलकै बियाह की? अच्छा। केना कए लेलकै? 7 साल से धिया पुता नहि भेलै, उएह हाँ बच्चा एहिठिना ले ले लिअ। बकलेल छै ने। तोरे कहने बियाह कलके होता, तोरे कहने बियाह कले ता। सुनो, सुनो, नहि केना हुआ? हल्ला से नहि मुंह ने फाड़ कहि हल्ला नहि कर, हल्ला नहि कर, सुनो, सुनो। हिनका कहै छली तऽ बाजी नहि दै छलखिन। तू हमरा। चुप बा। हाँ, सब सुनो। चीज में चुपा। सब तू पहिले की है जे तोर बच्चा कतऽ कोन विदेश गेल छ? हाँ, से क्या वर्ष गेला भेला? 7 वर्ष। 7 वर्ष। हाँ, बियाह के जहिया लेल बियाह चलि केले, गेल। बियाह केला 7 वर्ष भेलै, बुझला? हाँ। पैसा के तंगी छलै बौआ हमरा। हाँ, हाँ। घर में जे छै रोजगार बेरोजगार करे ला पैसा के तंगी छलै, ताहि दुआरे कहलियै बौआ जो हाँ। विदेश पठा देलियै। अच्छा। 7 साल भेलै बियाह केलियै आ 2 दिन बाद विदेश चलि गेलै हजूर। अच्छा, हाँ। कमे पड़तै ने? पड़तै की? तब कह, इएह कहै छै अखन तक बच्चा नहि भेलैया, तऽ देखा। बेटा विदेशमे छै। ओहो, देख सुन तब, ई तऽ माछ उत्पादन करऽ वाला ठाउँ छियै, माछ के बच्चा उत्पादन होइए। आय। तोरा यदि जे बेटा चलि गेल विदेश हाँ। आ 7 साल बियाह केला भेल, पोता पोती देखै के बड़ मन होइया हाँ, बौआ। तऽ हेतऽ। हाँ। तऽ ओकरा की करह? हाँ। बच्चा उत्पादन करे के लेल कोनो भी चीज के लौने छलियै एतऽ। ए, नहीं, सुना नहीं, ना। नहीं, सुना ना ते पहिले। डॉक्टर बनि जाइ छै तू। सुना, सुना सुना। ने कनी। सबसे पहिले तू ई की बुझबे करह? नहि करै छथिन कोई बात। तू की नहि बुझै छै, करह? दोसर पर लगे नहि नहि छै। बचबा के मंगाब। हाँ। बच्चा उत्पादन करे के लेल चाहे कोनो बच्चा जन्मबै के लेल जे दुनूके आवश्यकता है जे ठिमन रहनाइ तऽ तू अपना बेटाके मंगाबह बेटा पुतोहके रखबह तकर बाद ने बच्चा हेतै हो। हाँ ई आ कमेतै के? तऽ हम कहै छियै तू बच्चा ओना केना केना हेतै बच्चा? तऽ एहिना सहारा सहारा पुतोह लए कऽ बौआल फूला बच्चा उत्पादन किन्न पूरा जा। ओहिना कहीं बच्चा उत्पादन भेलै? अच्छा। एकरा मुँह देखै छियै तऽ मन होइया हमर। नहि नहि, तू तू ओकरा दे, तू नहि लड़ाइ कर। नीक बात तोरा कहना हम समझा देलियै ने, तू बच्चा जे पोता पोती देखै के जे हुआ तब बेटा के मंगाब आ बेटा पुतोह के राख। अच्छा, तकर बाद ने, हाँ। मतलब बेटा के विदेश से मंगा लिअ मंगाओ, पड़तै, हाँ। तबे हेतै। तबे हेतै, ओना मंगनी केना हेतै ना बच्चा? पूरा। दोसर उपाय नहि कोनो छै। उपाय दोसर नहि। हम कहै छियै से एतऽ बुझाइया से अपने मने भऽ जाइ छै। नहि, चूना नहि, लगा नहि, कऽ। नहि, जा जा, चूना लगैया ओने जा। ए, तोहर नौकर के सम्हारि ले। बहुत सुन ना, ओकरा जे तू किया मुँह लगबै छ? तोरा सबसे पहिले तो अपना बच्चा के मंगाब। जा, जा। तोरा बेटा पुतोह दुनू एक चलो, मंगाते चलो। बच्चा हेबे करतै। हाँ। हाँ, कोई के लेल टेंशन नहीं ला। हाँ, बहुत बहुत धन्यवाद बउआ। हाँ, धन्यवाद, धन्यवाद। नीक रह, हाँ, हाँ, हाँ। ए, जा, चलै जा, छी। जा, जा। सही सलाह देलह। हे ले, हे। चलो चलो। जा। चल, चप्पल कतऽ कतऽ? से अकलैत बकलैत चिल्लाबै छै। चल। अच्छा, की बच्चा करबह? ले लिया छै पुतोह लए कऽ बोयल पर बेटा के कमबै लए देने छै बक लेला। हा बुढ़वा मंगनी न बुढ़ भए गेलै मालिक। की करबह, की करबह? ओकरा अपना एते भेलै देह हेतै बुझने तब ने कहै। एनो एनो लोग होइ छै यौ। समझा देबह तब समझ जेतै ने। हाँ, ओना तेरी। खिसिया पड़लै। कहै छै की की ने कहऽ लगलै मालिक। हँ, अच्छा, ले, ले, ले। बच्चा उत्पादन बच्चा ले लागै छै मनुख के मनुख झड़ सब।